आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। बचन से सब किछ आही बनेलौं, बचन से हमरा उद्धार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन पवित्र बाइबिलक एक क्रमबद्ध अध्ययन में हमरा लोकनि जकरियाक पोथी के 13 अध्याय में पहुंच गेलहुँ हैं। आजुक दिन हमरा सब एहि 13 अध्याय के 1 पद आ 2 पद के देखब। अहाँ देख रहलहुँ हैं आ हम ई विश्वास करै छी जे जकरिया के ई पोथी बड महत्वपूर्ण पोथी अछि। हम तऽ एहि बातक बड सराहना करै छी आ ई मानै छी जे ई पोथी कने एहि तरहक पोथी अछि जकरा तिरस्कृत नहि कयल जा सकैछ, मुदा ई तिरस्कृत पोथी जकाँ कई बेर बुझल जाइत अछि आ जतेक बेर हम एहि पोथी के पढ़ै छी ओतबे बेर हम किछु नवा सीखैत छी। वास्तव में ई आखिरी प्रभाग बड महत्वपूर्ण अछि आ हम एहि पोथी के बड ऊंच स्तर पर गुणगान करैत छी आ बहुत ऊंच स्तर पर एहि पोथी के देखैत छी। शायद हमर बातक बड प्रेमक भाषा में बाजल जा सकैछ। हमरा सब बड शीघ्रता में आगाँ बढ़ै छी और बड शीघ्रता में देखनौक भऽ जाइत छी और एहि संदर्भ में हमर बात राखल जा सकैछ। पछला अध्याय में अर्थात पछला अध्ययन सब में हमरा सब बड पक्का बढ़ोतरी के देखलहुँ हैं जे मसीह यीशु के प्रथम आगमनक साथ आरंभ होइत अछि। ओहि काल में ओ यरूशलेम दऽ कऽ चलल फिरल छलाह आरो चानी के किछु सिक्का में बेचल गेल छलाह। हमरा लोकनि जानै छी हुनक प्रथम आगमन में जकरिया मात्र एक भावक भविष्यवाणी पूरा होइत अछि आ ई बतावल गेल अछि जे हुनक भविष्यवाणी के पूर्णता हुनक दोसर आगमन में पूर्ण भऽ जेतनि। एहि बातक विषय में हमरा लोकनि जकरियाक पोथी सँ सीखै छी। ओ नकारल गेलाह आर ओ तिरस्कृत कयल गेलाह। ओ अपन प्राण अपन भेड़ाक लेल देने छलाह। आर एकटा बात भविष्य में पूरा होमय जा रहल अछि, ओ तऽ एखनो धरि आयल अछि। ई तथ्य धरि जे ओ तऽ जाबे धरि ओ अपन दोसर आगमन में नहि औताह, ओहि कालक दऽ कऽ कलिसिया धरती पर सँ नहि उठावल जेतैक। ओ तऽ व्यर्थक चरवाह होताह जे इसरायली के अगुवाई में कने आगाँ चलैत छलखिन। ओ संसारक अगुवाई केने छलाह। ओ महाकलेशक काल में अगुवाई करताह। ओहि काल में एकमात्र आशा रहैत जे ओ अपन दोसर आगमन में आबि कऽ कऽ रहल छथि। हमरा लोकनि एहि बातक देखै छी कि प्रभु यीशु मसीह के विषय में जतेक भविष्यवाणी अछि हुनक दोसर आगमन में पूर्ण भऽ जेतैक। आ जहन ओ अपन राजक स्थापनार्थ एहिठाम औताह, अर्थात एहि धरती पर, ओ असगरे एहि धरती पर शांति आनि सकैत छथि। ई तऽ 1959 कथा अछि। एक बेर एहि तरहक एकटा संध्या में लोग एहि बातक ऊपर कथा कऽ रहल छल। तहन लोग कहलनि कि देखियौक जे आनो हवाई अड्डा पर सँ उड़ल छल, ओ तऽ बड पैघ यात्रा पर गेल छलथि। पूर्व में हुनक देशक राष्ट्रपति अतेक पैघ दूरक यात्रा कयने नहि छलाह, अर्थात 3 महादेशक यात्रा करबाक हुनका रहनि आ हुनका बहुते लोक सँ मिलबाक रहनि, किछु व्यवस्था के बनेबाक रहनि। ओहि यात्रा के मुख्य उद्देश्य छल, अर्थात ओहि यात्रा के मुख्य उद्देश्य छल शांति। ओहि कालक राष्ट्रपति अपन भाषण में यह बजलाह कि हम चाहैत छी कि संपूर्ण राष्ट्र में हमरा सभक प्रयास सँ शांति के स्थापना भऽ सकैछ। बड स्पष्टताक साथ पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि मनुखक प्रयास सँ कहियो एहि धरती पर शांति के स्थापना नहि भऽ सकैछ, निश्चित रूपेण नहि भऽ सकैछ। हाँ, ई बड नीक बात अछि कि मनुख प्रयास कऽ रहल छथि कि एहि धरती पर शांति के स्थापना होइक, महत्वपूर्ण बात अछि। मुदा 22 आ 370 एहि बातक रोज करबाक योजना ओ बनौने छलाह और ओहि काल सँ आन राष्ट्रपति सब आगाँ एहि तरहक शांतिक यात्रा के आरम्भ रखलाह, जाहि सँ एहि धरती पर शांति आबेक। मुदा ओहि काल में राष्ट्रपति ओहि बातक लऽ के जे प्रयास केने छलाह और ओहि संदर्भ में लाखों लोग प्रार्थना सेहो कऽ रहल छलाह, किएक तऽ संसारक शांतिक आवश्यकता अछि, एहिमे संदेह नहि। किएक तऽ मनुख जातिक समस्त इच्छा सँ ऊपर शांतिक इच्छा राखैत छथि। ई तऽ बड़ रुचिकर छल जे ओहि साल में, अर्थात ओहि बेर में लोग प्रयास केने छलाह, अपन अपन भागीदारी देने छलाह। अहाँक सब किछु अछि आ जँ अहाँक लगमे शांति नहि अछि तऽ अहाँक लागत कि हमरा लगमे किछु नहि अछि। आ जहन हमरा सब एकटा नेन्हक जन्म दिवस मना रहल छलहुँ हेँ, आ जहन ओ कहलनि ऊंचाई पर परमेश्वरक आराधना होइक, ई बात बड़ सत्य अछि जे हम एहि बातक बड़ नीक रीति सँ अपन प्रार्थना में राखने छलहुँ हेँ। प्रभुक एकटा महान दास अपन गवाही में एहि बातक बता रहल छथि। आ शांति के लेल प्रार्थना केने छलहुँ हेँ आ हम राष्ट्रपति के लेल सेहो बड़ ईमानदारी के साथ अपन हृदय सँ प्रार्थना केने छलहुँ। अब एहि बातक धक्का, अर्थात पक्का जानि लिअ जे हमरा धक्का लागल, किएक तऽ जहन शांतिक स्थापना एहिठाम नहि भेल ओहि काल में पवित्र पोथी के बड कम ज्ञान हमरा लग में छल। एकटा युवा प्रचारक एहि बातक बता रहल छथि जहन ओ आरंभिक प्रचारक काल में घुसल छलाह वा आरंभ कयने छलाह। एहि धरती पर संपूर्ण शांति मात्र प्रभु यीशु मसीह आनि सकैत छथि आर दूसरा सँ ई बात कहियो संभव नहि भेल अछि आ नहि निकट भविष्य में भऽ सकैत अछि। जाबे धरि शांतिक राजकुमार के मनुख आगाँ नहि करतेक, कहियो एहि धरती पर पूर्ण रूपेण शांतिक स्थापना नहि भऽ सकैछ, एहि संसार में नहि आनि सकैत छथि। एकटा सेनाक जवान होयबाक नाते ओ एहि सत्य के सामना कऽ रहल छलाह, मुदा ओ संपूर्ण अभिव्यंजना के दूर करबाक बातक विषय में सोच रहल छलाह। हाँ, एहि बातक गलत तरीका सँ नहि बुझबाक चाही, किएक तऽ हमरा लोकनि अपन ज्ञानक कमी के कारणे बहुत बेर बहुत बातक कने अलग जकाँ बुझि जाइत छी। पढ़लो लिखल लोक ई बात करैत छथि। हाँ, ओहि कहलक बाद ई बात अब सत लागैत अछि। नेन्हा आइ सँ लगभग 2000 बरख पहिने जन्म लेने छलाह। ओ संपूर्ण शांति एहि संसार में आनि सकैत छथि। ओ असगरे एहि धरती के संपूर्ण शांति के विधा बना सकैत छथि, एहिमे संदेह नहि। आ एहिमे संदेह करबाक कोनो विधा सेहो नहि थिक, किएक तऽ हुनका एहि संदर्भ में शांतिक राजकुमारक तगमा भेटल छनि। हुनका लग में शांति आनबा के पक्का उद्देश्य और योजना छनि। ओ एहि धरती पर स्वर्ग राजक स्थापना करताह। भविष्यवक्ता सब विशेष कऽ के जकरियाह एहि बातक बड़ विस्तार में चर्चा कयने छथि। हमरा सब ओहि बातक किछु मात्रा में पाबै छी जे हुनक राजाक स्थापनाक दिस ध्यान लऽ जाइत छथि आ जाहि बातक हमरा सब बाजब ओहि बातक बड़ स्थिरता सँ लागू करबाक अछि। ओ जेना कि हमरा सब देखैत छी जे ई बात एहिठाम भऽ जेतैक आर एहि बातक एहिठाम बताओल गेल अछि। एहि राजाक स्थापना करबाक लेल किछु दृश्य तथ्य उजागर कयल जाइत अछि। आ जेना कि गुलाब खिलल रहैत अछि, मेमना औताह और अन्हार देखताह। और एहने किछु लोग छथि जे ई सोचैत छै कि सेनाक अर्थात सोनाक गली यरूशलेम में अब कहियो नवा यरूशलेम में भऽ जेतै कि नहि। मुदा जहन हमरा सब एहि बात सँ जानै छी जे तहन हमरा सब आत्मिक बातक बिसरा दैत छी। हमरा सब एहि छोट टा पोथी में देख चुकल छी जे राजाक विभाजन अर्थात राजक विभाजन वर्गीकरण सत्यक आधार पर कयल जेतैक तहने किछु भऽ सकैछ, अन्यथा किछु नहि हैत। एतद परमेश्वर कहैत छथि जे हम घुरि कऽ सियोन में आबि जायब और हम यरूशलेमक मध्य में निवास करब और ई शांतिक नगर कहायत। जकरिया 8 अध्याय के 3 पद में एहि बातक हमरा सब देखने छलहुँ हैं। निश्चित रूपेण आजुक दशा में ओहिठाम ओहि तरहक नहि छैन, मुदा ई शांतिक नगर भऽ जायत। आ जहन मसीह ओहिठाम सँ राज करताह, हम एहि बातक बताबऽ जा रहल छी जे आजुक युग में एहन कोनो देश नहि अछि जतऽ शांतिक राजधानी अछि, अर्थात जतऽ शांति के बात पूर्णतः लागू अछि। किछु ने किछु बात सब ठाम घबराबै वाला, डराबै वाला अछि आ जे शांतिक लेल जानल जाइत अछि। मात्र मसीहक राजाक विभाजन सत्यक आधार पर होइत अछि। और एहि पदक अर्थात एहिठाम अहाँ 2 में सँ लऽ कऽ 14 पद में देख सकैत छी। अध्याय 14 में हमरा सब सेहो देखब जे मंदिरक गुम्बद और मात्र परमेश्वरक पवित्रताक लोक जानऽ चाहैत छथि और स्वतंत्रताक ऊपर सेहो लोक वर्गीकरण कयल गेल छथि, अर्थात लोग सेहो एहि बातक ऊपर वर्गीकरण कयने छथि। परमेश्वरक भय के कारणे ई सबटा बात होइत। और एहि विषय पर अहाँ वा हम 14 अध्याय में अध्ययन करब, जहन हमरा लोकनि ओहि अध्याय में प्रवेश पायब। एहि बात में जोड़ैत बतावल जा सकै छै जे राजाक वर्गीकरण आनंदक साथ कयल जायत। आ जेना कि हमरा सब अध्याय 10 में एहि बातक देखने छलहुँ हैं, और हम यहूदाक बाड़ी के मजबूत करब और हम यूसुफक घरक बचायब आ हम पुनः हुनका सभक स्थापनाक लेल बजायब, किएक तऽ हम हुनका ऊपर दया करब, किएक तऽ हम हुनका सभक हटायब नहि। ओ आनंदक बड महत्वपूर्ण काल होइत। जकरियाक पोथी 10 अध्याय तकर 6 पद आ तकर 7 पद में एहि बातक बताल गेल अछि। हमरा लोकनि एहि पद के बड़ स्पष्टताक साथ देखने छलहुँ हैं। हम उद्धारक घरानाक पराक्रमी करब, दोसर शब्द में हम यहूदाक घरानाक पराक्रमी करब और यूसुफक घरानाक उद्धार करब। हमरा हुनका ऊपर दया आयल अछि, एहि दुआरे हम हुनका घुरा कऽ आनि कऽ हुनके देश में बसौबनि। आरो एहन होइत मानियो कि हम हुनका मोन सँ नहि उतारलहुँ हैं। हम हुनक परमेश्वर यहोवा थिकहुँ, एहि द्वारा हुनक सुनि लेबिक। ए प्रेमी लोग वीरक जकाँ होताह आ हुनक मोन एहन आनंदित वा हरकित भऽ जेतै जेना दाख मधु सँ होइत अछि। ई देख कऽ हुनक धियापुता आनंद मनौताह और हुनक मोन यहोवा के कारणे मगन भऽ जेतै। जकरिया पोथी 10 अध्याय तकर 6 पद आ 7 पद में हमरा लोकनि एहि बातक देखने छलहुँ। ई हमरा सब अर्थात ई सबटा बात तऽ आत्मिक अछि, ई दैहिक नहि अछि। ई तऽ राजाक विधा अछि और मनुख युद्ध अछि शांति। आ जहन प्रभु यीशु मसीह राज करबाक लेल औताह तहन राष्ट्र में शांतिक स्थापना भऽ जेतैक। ध्यान दियौक, जहन प्रभु यीशु मसीह एहि धरती पर राज करबाक लेल औताह तहन संपूर्ण धरती पर शांतिक स्थापना भऽ जेतैक। जकरियाक भविष्यवाणी में हमरा सब ईश्वरक योजना के देख रहल छी आ जे आखिरी में एहि संसार में पक्का शांति के स्थापना कऽ देतिक। आ जहन मसीह पहिल बेर आयल छलाह, ओ त्यागल गेलाह, नकारल गेलाह, ओ बचावल गेलाह आ सूली पर चढ़ेबाक लेल देवल गेलाह। आ तहन एकटा काल आबि रहल अछि जहन ओ जाय विषय में जकरिया बताबैत छथि कि ओ हमरा लेल, हमरा बचेबाक लेल एलखिन, मुदा हमरा सब हुनका सूली पर दऽ देलियै। ई तऽ कलीसिया के काल अछि, जाय काल में अहाँ वा हम अखन रहै छी। आ जहन ई समाप्त भऽ जेतैक तहन एकटा अनेरेक चरवाहा उत्पन्न भऽ जेताह। ओ मसीहा विरोधी अर्थात ओ मसीह विरोधी होता। ओ प्रभुक राज में उपयोग नहि कयल जेताह। ओ महाकलेशक काल में जानल जेताह। हुनक एहि संसारक ऊपर निरंकुश राजक अंत मसीह अयलाक बाद भऽ जेतनि, जहन ओ एहि धरती पर अपन राजक स्थापना करताह। और यह बात 13 अध्याय में बताओल गेल अछि। एहि सबटा बातक शाब्दिक रूपे हमरा लोकनि एहिठाम देखैत छी कि एहि सबटा बातक शाब्दिक रूपे प्रयोग करबाक आवश्यकता हमरा सभक जिंदगी में अछि। कारण अछि आजुक दिन में बहुत लोग ई सोचे छै जे परमेश्वरक लग में भविष्यक प्रति कोनो योजना नहि छनि। आ इजरायली तहन हुनक बातक ऊपर विश्वास नहि करैत छथि। परमेश्वरक योजना मुख्य योजनाक केंद्र यरूशलेम छनि। अध्याय 12 आ 13 आ 14 में एहि बातक बताओल गेल अछि। आर एहि तीनों अध्ययन में यरूशलेमक नाम बेर बेर आयल अछि। परमेश्वरक कर्तुआ छनि तें ओ यरूशलेमक नाम अतेक बेर बेर नेने छथि, अन्यथा हुनका अतेक बेर परमेश्वरक नाम लेबाक आवश्यकता नहि छलनि। आ हुनक अर्थ ओ शाब्दिक में यरूशलेम छनि। ओ एहिठाम कोनो दोसर शहर लंदन बा आन दोसर कोनो शहर नहि अछि, मुदा ओहि नगरीक चर्चा अछि जे एहि धरती पर यहूदा प्रदेश में अछि। कोनो नगरीक विषय में कथा नहि कऽ रहल छथि। निश्चित रूपेण भौगोलिक प्रक्षेत्र यरूशलेमक विषय में गप कऽ रहल छथि। ओ वास्तविक यरूशलेमक विषय में गप कऽ रहल छथि। प्रभुक दास एकटा महान विद्वान और पवित्र पोथी के महान व्याख्याता के विषय में बाजि रहल छथि, जे हुनको अर्थात अर्थ वास्तविक यरूशलेम रहनि ओ बता रहल छथि, जकरा विषय में एहिठाम बताओल गेल अछि। आ हम एहि बातक ऊपर आमीन बाजब। हम विश्वास करै छी जे ओ एहि बातक बड सही रीति सँ आत्मिक बखान देने छथि। आ एहि सबटा बातक प्रभुक वचनक ऊपर व्यवहारिक रूप में विश्वास करबाक अछि आवश्यकता तैय अछि। मसीह के घुरि कऽ औनाइ इजरायली लोकक लेल बहुत आशा के कारण अछि, बहुत महत्वपूर्ण कारण अछि। अहाँक बा हमरा बड सम्हरि कऽ चलबाक अछि। ओहि काल में दाऊदक घराना और यरूशलेमक निवासी सभक लेल पाप और मलिनता के घेरे के निमित्त एकटा बहैत सोता फुटतैक। जकरियाक पोथी 13 अध्याय तकर 1 पद में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। ओहि दिन में हमरा सब तऽ एहि बातक पक्का बुझि गेल छी। ओहि दिन अर्थात महाकलेशक काल जे लगातार चलैत सहस्राब्दीक राज में प्रवेश करौतैक। मसीह यीशु एहि धरती पर महाकलेशक काल के ठीक बाद आबि जेथिन आ तकरा बाद ओ अपन राजक स्थापना करताह, जेनाकि पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि। ई पद मसीह यीशु के प्रथम आगमनक ऊपर नहि किछु कहैत अछि, अर्थात एहिठाम हुनक दोसर आगमनक ऊपर चर्चा भऽ रहल अछि। ओहि काल में ओ दाऊदक घरानाक लेल आशीषक कारण नहि ठहरताह आ नहि ओ यरूशलेमक निवासीक लेल ई करताह, किएक तऽ पापक लेल और गंदगी के लेल एके बात में जे ओ सब मसीह के प्रति कतेक नीक हृदय राखैत छथि तकरा देखल जेतैक। आर हुनक उद्धारकर्ता जे सूली पर चढ़ा देवल गेल छलाह, एहि बातक लऽ कऽ हुनका सबक हृदय में कतेक नेह वा संवेदनशीलता छनि। संत पौलुस एहि बातक रोमियो के विश्वासी के लिखैत कहैत छथि कि अहाँ सब की सोचैत छी, किएक तो परमेश्वरक धार्मिकता सँ अनजान भऽ कऽ, ध्यान देखियौ, किएक तऽ ओ सब परमेश्वरक धार्मिकता सँ अनजान भऽ कऽ आर अपन धार्मिकता के स्थापित करबाक यत्न कऽ कऽ परमेश्वरक धार्मिकताक अधीन नहि भेलाह। रोमियो पोथी 10 अध्याय तकर 3 पद में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। एहिठाम संत पौलुस बाजि रहल छथि कि मनुख अपन धार्मिकता के स्थापित करऽ चाहैत छथि, परमेश्वरक धार्मिकता के महत्व नहि दैत छथि। एकटा चरम अर्थ यह अछि, यह झरना जे परमेश्वरक दिस सँ बहैत अछि हुनक सामर्थ्य के देखबाक अछि। ई परमेश्वरक पवित्र करबाक सामर्थ्य छनि जे मसीह यीशु के मृत्यु के द्वारा एहि बातक सूली पर स्थापित कयने छलाह। हुनक प्रथम आगमन में इसरायली सभक महा अर्थात महायाचक जे प्रभु यीशु मसीह के रूप में छलथि हुनका सभक ग्रहण कयलथि, मुदा इसरायली सब हुनका ग्रहण नहि कयलनि। आर ई झरना हुनक दोसर आगमन पर खोलि देवल जेतैक। जहन ओ एहि धरती पर औताह, अब जे अबैया छथि हुनका लेल हमरा अहाँके बाट जोहबाक अछि। अर्थात सबके सन्मुख में अछि जे लगातार परमेश्वरक योजना के विषय में बात कऽ रहल छथि। हमरा सब 12 अध्याय में देखने छलहुँ हैं जे ओहि दिन में परमेश्वर अपन अनुग्रहक आत्मा हुनका सभक ऊपर उंडेल देथिन। सच बात अछि के बातक हमरा लोकनि अध्याय 12 के अध्ययन में सीखने छलहुँ हैं कि परमेश्वर हुनका सभक ई सबटा बात दऽ देतनि। तकरा बाद हमरा लोकनि भविष्यवक्ता योएल सेहो एहि बातक कहैत छथि। प्रभुक दिस सँ नियुक्त बजनिहार एहि बातक कहैत छथि, ई तऽ इएह काल होइत जहन झरना के खोलि देवल जेतैक। ई तऽ इएह होइत जहन ओ बुझि जेताह जे मसीह यीशु हुनके लेल सूली पर चढ़ल छलाह। संत पौलुस बाजि रहल छथि जे पर्दाक एखनो हटावल जा सकैछ आ जौं अहाँ वास्तव में अपन नाम के जानै छी। अहाँ देखियौक, मनुखक समस्या अछि हृदय के समस्या। कोनो मनुखक समस्या बाहरी वा शैक्षणिक समस्या नहि छनि। मनुखक समस्या हृदयक समस्या छनि। ओ अपन प्रभुक संगे वास्तव में रहै के इच्छा नहि राखैत छथि। हुनक मन बेर बेर विचलित भऽ जाइत छनि। एहि बातक एहिठाम बड स्पष्टता के साथ बजावल गेल अछि, अर्थात बताओल गेल अछि। महिमाक बातक देखा रहल छथि। ई समस्या तऽ समस्त मनुख जातिक संगे छनि आर एहि बातक एहिठाम बुझबाक अछि। सेनाक यहोवा की वाणी छनि जे ओहि काल में हम एहि देश में मूर्तक नामोक निशान मिटा देब आर ओ पुनः याद में नहि रहता आर हम भविष्यवक्ता सभक आर अशुद्ध आत्माक एहि देश सँ निकालि देब। जकरयाक पोथी 13 अध्याय तकर 2 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। आर यैह तऽ ओहि काल में होइत वा ओहि दिन में होइत आर पुनः ओहि बातक ओहि काल में बुझबाक प्रयास करबाक अछि। एहि देश में अर्थात आकारक नामो निशान मिटा देवल जेतैक। जहन ओ सब बेबीलोनक दासत्व सँ आयल छलाह, ओ सोनाक विषय में एहि बातक वास्तविकताक प्रयास करैत छलाह, किएक तऽ ओ सब जतऽ छलथि ओ सब वाणिज्यिक लोक रहथि आ हुनका सभक मन में प्रभुक प्रति कम मुदा अपन अपन व्यवसायक प्रति बहुत बेसी मन छलनि। ओ सोनाक बछड़ा बनौने रहथि। आब बुझियोक ओ दान एहि तरह दैत छलाह, मुदा ओ सब एहि बातक प्रयोग पुनः नहि कयलथि। आब परमेश्वर एहि बातक आब पुनः कहियो करऽ नहि जा रहल छथि वा होमऽ नहि देथिन। आ हम तऽ एहि बातक लेल भविष्य वक्ताक दिस देखैत छी जे ओ बाजि रहल छथि जे अहाँक वा हमरा की करबाक अछि। ओहि भूमि दऽ कऽ गंदगी के पास नहि होमऽ दियौक, किएक तऽ बात अछि जे हुनका संगे रहबाके। जतऽ दुष्टात्मा बड गंभीरता सँ काम कऽ रहल अछि आ जतऽ हमरा सभक मन बहकावल जाइत अछि, आवश्यकता अछि ओहि बातक बुझनाइ, ओहि सम्बन्ध के बुझनाइ, ओहि विधा के बुझनाइ जे दुष्टात्मा के काज थिक। हमरा वा अहाँक दुष्टात्मा बहका दैत अछि। अहाँ वा हम अनेरे नहि बहकैत छी। शैतानक विधा आ हुनक काज इएह छनि, किएक तऽ हमरा सभक शनै शनै संसारक अंत में पहुँच रहल छी। ध्यान दियौक, हमरा सब शनै शनै संसारक आखिरी घड़ी में पहुँच रहल छी वा ओहि दिनक दिस बढ़ि रहल छी। प्रकाशनक पोथी मिथ्या आर झूठा भविष्यवक्ता के विषय में कथा कऽ रहल अछि आर मसीह विरोधी आत्मा के एहि धरती पर सँ अलग अलग कऽ देतैक आर पशु तऽ लऽ कऽ एहिठाम सँ लऽ कऽ ओहिठाम हुनका लऽ जेतनि। प्रकाशनक पोथी तकर 19 अध्याय आ 20 पद में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। ओहिठाम एहि बातक विषय में बताओल गेल अछि, शैतानक सहस्राब्दीक काल में बान्हि कऽ राखल जेतनि। प्रकाशनक पोथी 20 अध्याय तकर 1 पद सँ लऽ कऽ 3 पद धरि एहि बातक बताओल जाइत अछि, अर्थात बताओल गेल अछि। एतद हमरा सब एहि बातक जनैत छी जे झूठा भविष्यवक्ता ओहिठाम सँ लऽ कऽ आगाँ बढ़ताह आ हुनका नजरि में यह बात रहतनि और मसीह विरोधी लोक ओहिठाम आबि कऽ दुश्मन बनि कऽ हुनका सभक सन्मुख में ठाढ़ भऽ जेथिन। आब आजुक अध्ययन एहिठाम समाप्त करबाक आज्ञा अहाँ दिअ। यीशुक नेह, हुनक पवित्र नेह अहाँ सभक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।